नमस्कार। हम अपने सबके समक्षमे आबि गेलियै। अहाँके लाइवमे जरूर जुड़ू। हम अपने सबके कारी झुमरा, सोखा झुमरा, अनेक देवी देवताके झुमरा पेश करैत रहै छी आओर अपने सब जुड़ू, कमेंट करू। आओर हम तऽ इएह कहब कि जते भी हमर तारीख म्यूजिकमे जुड़ल छी, ओ सब हमर एगो फैमिली छी। हमर एगो जते भी हमरा देख रहल छी दर्शक, ओकरा सबसे हम हाथ जोड़िके नमस्कार करै छी। आओर हम तारीख झुमरा अपने सबके विशेष कऽ के कारिक बाबाके या अनेक देवी देवताके झुमरा हम पेश करैत रहै छी। हम अपने सबके ई कहऽ चाहै छी कि अगर कि किनको कोनो देवी देवताके बारेमे अगर कोइ मनमे संकोच होइ, तऽ ओ लाइवमे जुड़िके हमरा कमेंट करू, कमेंट करू जरूर। देखै छी कि नीक बात करैवलाके कते लोक सपोर्ट करैए, कते लाइक करैए, से आइ देखऽके लेल हम अयलहुँ। अहाँके एगो कमेंट कयलासँ, एगो शेयर कयलासँ अगर ककरो घर बसि गेलै तऽ ओहन एको नहि। अभी देखियौ कि अपना सबके यहाँ की है कि देवी देवता तऽ लोक पूजैए जरूर, लेकिन ओकरा विधि मालूम नहि भेलाके कारणसँ ओकरा उल्टा हो जाइ छै। ताहिके लेल जुड़ू, कतेक आदमी जुड़ै छियै, आओर कमेंट करू, लाइक सब्सक्राइब तारिक म्यूजिकके जरूर करू। आओर अपने सबके देवी देवताके लेके अपनेके बनल काम बिगड़ि जाइए। जेना देखियौ, अपने सब करऽ चाहै छी किछु, कतबो पाइ कमाइ छियै, लेकिन घरमे संस बरकत नहि रहैए, है ने? अगर एहन सब समस्या है तऽ अपने जरूर हमरासँ जुड़ि कऽ अपने अपना घरके देवताके खुश करू। देखियौ, अभी तऽ देखियौ, अपने सबके सतयुगमे भी ई चीज रहलैए, जेनाकि अपन अपन कुल देवताके पहिले भी पूजा होइत रहलैए, आइयो भी लोक करै हइ। लेकिन किछु लोकके जेना धामिए हइ तऽ ओहे गड़बड़ कऽ दै हइ। ओकरा देवताके होइके चाही की, लेकिन ओ कऽ दै हइ की। ककरो देखियौ, ओहि वजहसँ ककरो दर्द होइ छै, ककरो पेटेमे दर्द होइ छै, ककरो धियापुता नहि होइ दै छै। देखियौ, कतेकके बच्चा नहि होइ छै, कतेकके घरमे हमेशा झंझटे रहै छै। तऽ एहन कुल देवताके लेके भी हो सकैए। ताहिके लेल ई चीजके अपने गौरसँ अगर विचार कयल जेतै तऽ अपने अपनेके लेल भविष्यमे अपने कामयाब बनब। अपनेके जेना पढ़ाइ लिखाइमे भी कतेकके दिक्कत अबै हइ, कतेकके अनेक कोनो बिजनेसे कयलक तऽ ओहिमे घाटेपर घाटा हो रहल हइ, लेकिन ओकरा समझ नहि आ रहल हइ कि सहीमे हमरा साथे की हो रहल हइ आ कैला हो रहल हइ। तऽ ई सब जे हइ ने, अगर बुझैके हइ, जानैके हइ, तऽ अपने जरूर हमरा कमेंट बॉक्समे जय बाबा कारिख लिखू आओर अपन सवाल रखू। हम कमेंटके मार्फतसँ भी अपनेके रिप्लाइ देबै। आओर अगर अपने सम्पर्क करऽ चाहै छी तऽ हमरा स्क्रीनमे नम्बर हइ, डिस्क्रिप्शनमे भी नम्बर हइ। हमर फेसबुक I D हइ, ओ फॉलो करू, ओहूमे भी अपनेके हम रिप्लाइ देबै। आओर हम आइ ई देखऽ चाहै छी कि सहीमे कतेक आदमी सपोर्ट करै छियै, से अपने कमेंट करू। लाइक करियौ, अपन नाम लिख दियौ जे अपने कहाँसँ देख रहल छी हमरा, तब ने हम बुझबै। लिखियौ के छियै, कतऽसँ, अपन नाम लिखू। अगर हमरासँ अगर अपने सबके कोनो दिक्कत भऽ गेलै होइत तऽ ओहिके लागि हम क्षमा माँगै छी, है ने। हम ककरो दुःख पहुँचाबऽवला बात आओर ककरो कोनो पार्टीके आओर कोनो पोलिटिक्स हम बात नहि करि रहल छी। हम अपनेके भविष्यके बात करि रहल छी कि आदमीके मनुष्यके की करैके चाही। जेना देखियौ, हम कोनो पोलिटिक्स नहि छी या न हम अपनेसँ कोनो कोनो किसिमके झै झगड़ाके ओनी हम नहि ले जा रहल छी। हम अपनेके भविष्य बनाबऽके चाहै छी। जेना देखियौ, सुख शान्ति हर आदमीके समृद्धि चाही। अगर अपनेके घरमे कोनो किसिमके झंझटे हइ, कोनो किसिमके झै झगड़ा हइ, अपने परेशान छी, तऽ ओहिसँ आदमीके की होइ छै कि अनेक अनेक किसिमके तनाव पैदा होइ छै। तऽ ओहिके लेके हम अपनेसँ इएह कहै चाहै छी कि हो सकैए कोनो देवी देवताके प्रभाव होइ, कोनो भूत बैताल होइ, चाहे किछु भी होइ। अगर अपने अच्छा छी तब आरो अच्छा है, लेकिन कुल देवताके, अपना बाप महतारीके, सही समाजके अपने जरूर ख्याल कऽ के चलू, अच्छा बात है। लेकिन अपना माय बाबूके, साउस ससुरके, अगर मर्द छी तऽ माय बाबूके सेवा जरूर करबै। भायमे आपसमे विवाद नहि करबै। जे हिस्सा बखरा होतै ओ अपने अपने मनसँ दऽ देबै। आओर अगर लेडीज देख रहल छियै तऽ की करबै कि अपने साउस ससुरके जरूर सेवा करबै, तभी अपनेके घरमे लक्ष्मी अयतै। माता लक्ष्मी ओना नहि अबै हइ। आओर जुड़ू, अभी कतेक आदमी जुड़ल छियै, जुड़ियौ। कतऽसँ देख रहल छियै से अपने कमेन्ट करू, करियौ, कमेन्ट करू। देख लो, पिछले 8 8 मिनट से हम लाइवमे छी, लेकिन अपने सब किछु लोग भी नहि जुड़ि रहल छियै। की कोनो कारण छै? अगर कोनो भाइके अगर केहनो समस्या है तऽ अपने जुड़ि कऽ, एक बेरी जुड़ि कऽ बात करबै तऽ हो सकी कि अपनेके हल होतै। जुड़ियौ। जय बाबा कारिख महाराज। हम अपनेके कारिख बाबाके सेवक छी। हम कारिख बाबाके पूजले छी घरमे आओर हम पूजै छी कारिख बाबाके। हम कोनो जादू मन्तर नहि करै छी। हम एतबे जनै छियै कि सत्यके विजय होइ छै। अपने सत्य काम करबै तऽ विजय हेतै। अपने अच्छा काम करबै, अच्छा कर्म करबै तऽ अपनेके नीक हेतै। हम कोनो जादू मन्तर टोना नहि करै छी। हम बाबू कारीके पूजी छी आओर बाबू कारीके हम सत्यपर चलै छी। बस हम असत्यपर नहि चलबै आओर अपने सबके भी नहि करै लागि हम बतेबै। देखियौ, आइके दिनमे अगर देवतावला बात छै तऽ अपने सब अखनी न जुड़बै। ओहिमे अगर नाच गाना रहितियै तऽ अपने सब जुड़िके खूब एन्जॉय करितियै। देखियौ, आदमीके भविष्य कहाँ बनतै से नहि सोचि रहल अइ। ओ अपन सुख आरामके लेल ओन्नी जा रहल अइ, लेकिन किछु क्षणके भाय सुख तऽ होयत, लेकिन ओहिसँ फायदा नहि होयत, आगे घाटे होयत। लेकिन जे चीज हम बता रहल छी अपनेके, ओ चीजपर अपने फोकस करबै तऽ अपनेके लाइफ, अपनेके घर परिवार सब अच्छा रहतै। आ नहि जुड़ब तऽ कोनो बात नहि। हम इहे बात कहऽ लागी चलि एलियै। अगर कारिक म्यूजिकके तरफसँ हम अपने सबके ई दसैँ दीपावली छठिके दीपावली छठिके उपलक्ष्यमे हम अपने सबके हाथ जोड़िके सब गोरासँ नमस्कार करै छी आओर हम कहै छी कि सबके जीवन खुशहाल होइ। माँ लक्ष्मीके सब गोरा पूजू, सबके बाल बच्चा जिए, सबके बाल बच्चा पढ़े लिखे, अच्छा भविष्यमे अच्छा कामयाबीके सीढ़ीपर पुगे, हम इहे कहब। आओर किनको कहाँसँ देख रहल छी अपने, जरूर कहाँसँ जुड़ल छी अपने जरूर कमेंट करियौ। आ राम राम। हम एकटा बाबू कारीके नायिकाके झुमरा सुना दै छी। आ सुतल भाला लगै छहो माली कारिख हो महाराज हो, लौटा बाबा हो कारिख हो महाराज राजा है। सुतल भाला लागै बाबू कारी आ राजा आय परौली न हो, सपना देखै छै सैर बाहोया सलान लाना हो। आ सुतल भाला लागै बाबू कारिक हो परौली देश राजा मालिक हो, सपना देखै छै सैर बाहोया सलान लाना हो। जेना देखियौ कारिख महाराज जब राज परौलमे सुतल रहै तऽ दिनकर महाराज हुनका सपना देखेलकै कि रे बौआ, तू सुतल छही, तू सतके बेटा छै आ तू परौलमे सुतल छै, आ देखी देश देशके धामी ओझा देवी देवता सब सैरा स्नान जा रहलै, गंगा स्नान जा रहल है। से रे बौआ, जे उठ, उठि कऽ चल तू। ई दिनकर महाराज कहलखिन कारिख महाराजके, सपना देखेलकै। तऽ कारिख महाराज तब जाके माइ सती औफराके कहलखिन आ माइ औफराके कहै लगलै कि गे माइ, हम सैरा जेबौ, सैरा जेबौ। तऽ आब देखियौ माइ की कहै लगलै कि एक तऽ ई एते दिनपर हमरा एगो बेटा भेल आ ओहो ई जनमिते एकरा अभी न छठिहार पूजलैए न किछो, आ ई कहै छै हम सैरा जयबै, से ई एकरा कोन सिखा देलकैए, ई कथी जन्म भए गेलैए। माय अचरजमे पड़ि गेलै कि आब ओ एक तऽ बुझै छियै कि जब बाबू कारिख जनमलै तऽ अजब अजब कहानी होइ लगलै, मतलब ई धरतीपर अजब अजब किसिमके खेला होइ लगलै। देखियौ जब जनमलै परौलमे तऽ कामरके सतके दिया मुझा गेलै। नैना मैना जोगिन माय भगवती से रहै करके हीरोला मंगलै, ओ टूटि गेलै। नैना मैना जादोके पथार सुखबै, ओ अलोपित भए गेलै। आओर डगमग डगमग इन्द्र कैलाश करे लगलै। तऽ देखियौ अजब अजब किसिमके कहानी एहि धरतीपर गुजरे लगलै। आब सब आदमी कहै कि देखी राज परौलमे सतीके कोखमे एगो बेटा भेलैए तऽ 3 दिनमे बोली है कि हो सके ओ दानव जन्म भए गेलैए। आब एकरा अनेक अनेक किसिमके बाबू कारिखके जन्म होइते मतलब आबऽ लगलै बात। ठीक छै भाइ, तऽ हम एते बाबूके कहानी लेके बाबू कारिखके आयल रहलियै। ताहिके बाद नमस्कार। हम अपने सबके ज़्यादा समय न लेब और यही कहब कि जरूर जुड़ू। अपने सबसँ कोनो हम पैसा रुपैआ नहिए माँगि रहल छी। अपन भविष्य खुद अहाँ बनाउ। नमस्कार। जय बाबू कारिख महाराज। सबके रक्षा करे बाबू कारिख और सबके सतबुद्धि दे।